एक आदमी एकटा लाइक जरूर करब। ये बझनिया ये तू गंगो जी में पैस के कहबे तैयो तोरा बोली पे हमरा भरोसा ना हो। हम न जानी छियो ई सारी नरजितवा के बच्चा हो तोरा पेट में आए। हमरा घरवाली के पेट में हमर धिया पुता तक रहे एक्सेप्ट करै छियै, लेकिन तोरा में ना हो। निकल जो हम कहै छियो। भैया जे है से है नहीं बाजा। अब भौजी पर कलंक नहीं लगो भाई हो। एहन जान लगे कत जति घर से आई। ये ई 100 दिन बटे बजे है। सबसे पहले 100 दिन के बढ़िया जका थोड़ दे पाबै धोछनिया के घर से निकाल। अरे बात त बुझ जा मन। आ तोलारे लगो त कोनो बात न तू बचाबे तोरा। बौआ हम आगा गाड़ी हाथ जोड़े छी। आगरा तोरा मुंह नहीं लगाओ। कल हमरा खाली बात कहनी सुनब चुप भ जाओ। हम बुझै छी ना जे हम सही छी कि गलत छी। भ गेलै एकरा सबके जे मन में आबै छै से बाजै छै त बाजऽ दियौ। ये एकर बात कथी सुनै छी? ई गिरगिट है, एहने गिरगिट जकाँ 7 रंग के रंग बदलतै। सबसे पहिले घर से निकालू ना कथी ओकर भाषण सुनै छी यार। ए बचनिया सीधा तारा निकाल घर में तेरे पकड़। कथी मुंह ताकी कथी? हम आगा गाड़ी हाथ जोड़े छी। आई कहू तो हम एहन छी जान लगा कतऽ जेबै कतऽ रहू। से पहिले न सोचलू तोरा ई गलत कुकर्म करे से पहिले नहीं याद जो ना बीच यार वाला चाहे निकल जाए तो निकल यहाँ से। हम आगे कहै छी हम कोनो गलत काम नहीं केने छी। हम अहाँके गोर पकड़ै छी हमरा नहीं निकालू एहि घर में से। हम कतऽ जेबै से कहू तऽ। कहीं जो तोरा संग संग कुकर्मी के लेल भगवान बहुते रास्ता बनेले बुझले। जहर खाली है फांसी लाग जाए न त ट्रेन बस में जाके कट के मर जाइए बुझले। हमरा घर से बाहर चल जो। भौजी कहिनो भैया के निकालल भौजी हम जानल के कतऽ जैतियै से। तू चुप मुंह बंद कर। एको रति आवाज निकलनी ना नोच लेबो चुड़की। ए नका नका माया लग जाइए हमरा बुझले। हमरा से कोनो गलती भेलो त माफ कर दे। इले मोटा आ निकल जो। आ सुन मर जाइए तो मर जाइए दोबारा घर में टेंग न धरिए तो उठना उठना कथी मुंह ताके चले न पकड़ निकल निकल चल फोन के ना ताकिए। भौजी अहाँ के गोर लाग के कहिनो भैया के निकल दो। चल जो भौजी दादा छै दादा छै दादा छै तू जब तू जब ओकरा छै किताब में खा जो ना ओ चले तो छोड़ी के सब बात मालूम रहल कि कल रुक न अभी त एगो नागिन के मारबे करियो। डांग के नंबर ताब लगाबी वाला घर में झरका के ओकरो मार। बाप रे बाप टेम्परेचर से माथा उड़े लागल। चल ना घर में आ न लो त चल सब आ न अब आराम से रहो घर में कोई दुख तकलीफ न होय त आगे जे मन होय से करब आ घर में रहब। आ चल गए अनार छिल अनार छिल जल्दी। देखियो ना हमरा के टेंशन नहीं ला। टेंशन हम कैला हम त खुशी छी जे हम चाहै छलियै से आइ हमरा पूरा भ गेलै। ओहि 100 दिन के घर से निकाले के रहलियै। फोन तऽ जाइ है फोन कहाँ उठबै है कथी करे है। ये मोबाइल में फोन कर तभी से ये हां तो अंकिया नाम है। हेलो हां हेलो के बोलै छी पठिया? अरे तुम ई के बाजी तो लड़की क्या बात है अति प्यार से क्या बाजी रुकता। हाँ यो हम पठिया बाजी छी अहाँ के बाजी छी? हम नहीं अहाँ के होय वाली कन्या बोलै छी। कन्या है तू फुलझड़ी छी तू है तू फोन करा के लिए हमरा मार गया फोन रख ले तू कि ना? नहीं कोन फुलझड़ी हम नहीं चिनी छी। आई अहाँ के पापा नहीं हमरा देखे गेल छल अहाँ के नंबर देला। आयो हमरा से बिना पूछले हमर बाबा अहाँ के देखत चलि गेला। बुढ़वा के दिमाग है कि नहीं हमरा से पूछब चाही कि नहीं बुढ़वा के? आय ए कैला अहाँ के शादी करे के मन नहीं है से बात नहीं। जहर जवान रही तो केकरा शादी करे के मन नहीं रही आय, लेकिन अभी फिलहाल हम शादी नहीं करबे बुझलियै। यो अहाँ जे गांव में रहै छी नै से गांव के एगो लड़की हमरा भेटल छलै आ उ कहै छल अहाँ जरे प्रेम करै छियै। के छल उ लड़की ये ओकर नाम कहू त? उ कहै छल कि हमर नाम फुलझड़ी होय आ यहाँ के हमरा जरे शादी करे के मन नहीं त ओकरे जरे करू न बहुते नीक ह। देखियो ओकर नाम अहाँ नहीं लू उ देखऽ में भले सुंदर है लेकिन ओकर चाल व्यवहार एको रति नीक नहीं बुझलियै। हां रे कोरफुटा हमर चाल व्यवहार बड़ खराब है तोर बड़ नीक हौ ना। अरे तू त भाव के लखै छी कहि त पहिने। ए तू छे फुलझड़ी तभी से फोन करके हमरा बेवकूफ बनबी छ तू। चुप्पे चापे फोन रख आ फोन जे नहीं रखले तो मोबाइल में घुस के एक के चप्पल मारबो तो मुंह लाल भ जतो बुझली हे तोरा पास ने दिल नहीं हो पत्थर पत्थर बुझली हे अत्ते भाव जे दोसर छोरा के हम देने रहती त फेर कत लव कर लेने रहती लेकिन तोरा दे चुप तो भाव खाइ छे बेसी आइ हे तू कतबो नाक लगे के रह जेबे ने तैयो हम तोर होय वाला नहीं छु आ चुपे चापे तू फोन राख आइ दिन से फोन नहीं करी हमरा मोबाइल में बुझले राख फोन ते पूछे के फोन कर देखी त ई छोरी कते चलाक है केना हमरा बेवकूफ बनेने हब हम कह चली बुझाय साचो के हमर बाप गेलै एकरा देख लेकिन ई त फुलझारी हब अभी ते हम हमरा आगू में रहते ने त गर्दन पकड़ के सीधा फेंक दी लेकिन हमरा आगू में ना हब देख दिमाग खराब कर दे खाली देखो छी कर फुटा फोन राख देलकै एकरा दोसर उपाय से पटावे पड़ते हमरा ई एना नहीं पटे वाला है भौजी दीदी भौजी कथी भेल ग ना मोटा छोटा लगे कानैत जाइ छी भौजी केला कोने छी भेल ग कथी कहू ना हमरा कनी हैं देखी त कोने खाली भेके बाबा हम आके कथी कहू हम त घर से बेघर भ गेली घर से बेघर भ गेली अहाँ की बोलै छी भाभी भेल ग कथी से के अहाँके कथी कहलक से कहू ना एक बार हमरा बउआ हम आके कथी कहू हमरा ऊपर झूठे फूसे के इल्जाम लगा के घर से बाहर कर देलक निकाल देलक उ दुनू कहेगा कथी तोरा पेट में ना जायज बच्चा हो दोसर के खून हो हमर बच्चा नहीं है से कलंक लगा के हमरा घर से बाहर कर देलक। बाप रे बाप ई तो बड़का अन्याय कर रहल है भौजी सब यार हैं अहाँ केहन छी अहाँ के लायक घर में से निकल लिएगा हैं कथी ओकरा बाप के घर संपत्ति है से घर में से निकल गेली अहाँ तो हम की करू बउआ से कहू त ओकरा सबसे हम मार गारि सुनैत रहू आ राति बिरात हमरा के आबि के जाने से मार देलक त से कहू त भौजी हम कहियो नहीं सोचने छलिए कि बम बम भैया के नीचा गिर पड़ते वो अपनो खून के नहीं पहचान सके जे नगिनिया कहे ना सेहा बात अगर दिमाग में खाली सेट हुए ई नहीं बुझ रहल है कि हमर घर पूरा बर्बाद कर रहल है वो। बउआ आब तो हम जाए तो जेबे करै छी लेकिन हमरा दुलारी बउआ के कनिका रेख देख कऽ देब बउआ आ कनिका हमर घरो वाला के रेख देख कऽ देब। आब तो हम ओकरा के पास में नहीं रहबै जब ओकरा सबके हम ख्याल रख सकबै तो टोला में तो ही रहबै बउआ कनिका देख देब। भौजी अहाँ केहन छियै जाइतो जाइतो ओहि घर वाला के लागी अहाँ भीख मांगि रहल छी जे अहाँके रंग रंग के दशा केलक घर से निकालि देलक ओकरा के लागी कहै छी अहाँ लेकिन उ सर पागल केहन हरामी है अभी तक अहाँके चिन्ह नहीं सकल। बउआ हमरा गाड़ी में हमरा घर वाला के गाड़ी नहीं दियो अहाँ ओकरा अहाँ गाड़ी दै छी तऽ हमरा बहुते दुख लागैया। भौजी एहन अवस्था में अहाँ कतऽ जायब चलू ना हमरा घरे रहब बुझलियै। नहीं बउआ अहाँ एहन बात नहीं बाजू हम अहाँ जरे कैले जायब अहाँके घरे अहाँके लगत हमरा घर के आदमी रंग रंग के दशा करैया सब कहे तोरा पेट में जे खून हो ना से इनरजीत का हो इनरजीत का बच्चा और अहाँ ऊपर से कहै छै हमरा घरे चल हमरा तो समाज में लग मुझे उठा के नहीं चलऽ देते। ये भौजी अहाँ समाज के चिंता केला करै छी ये हम बुझै छी ना कि गलत छी कि सही छियै आँय से चीज तऽ अहूँ बुझै छियै ने आँय ओहिके टेंशन केला लै छी चलू जे होतै से हम झेल लेबै लेकिन चलू अहाँ हमरा घरे चलू। बउआ अहाँ हमरा माफ करू हम अहाँ जरे नहीं जा सकै छी भले हम कतौ भीख दुख मांगि के खा लेबै कोनो झोपड़ी में जाकर रहि लेबै गुजारा काटि लेबै लेकिन हम अहाँ जरे नहीं जाय बउआ अहाँ जायके लागी जिद नहीं करू। भगवान केहन शरीफ आदमी के दुख दऽ दे है ई सर पागल बम बम ओकरा तऽ मोन करे हमरा कच्चे चबा ई सब दिल के पत्थर केना हमरा भौजी के बिजली भौजी के घर से बाहर निकाल देलकै एहन हालत में कतऽ जेतै कतऽ रहतै। लक्ष्मीनिया भौजी के हमरा घर से बाहर निकाल देलकै सबके जड़ छै नगिनिया ने भैया के एगो दूगो लगा के कहते आ ने भैया भौजी के घर से बाहर निकाल कथी करू हम केना जाऊ भौजी के खोजे हमहूँ तो मजबूर छी दुनू प्राणी तऽ गेटे पर छै बैठल। बाहो बाहो हमार टेंशन से तो माथा फाट जाय छै। कथी करू ये सुनू ना कहै छी जखन से गेलै तखन से बुझाय ना घर आर हलुक लगे है। सही बात कहै छी। हम जब से घर से बाहर गेलियै अहूँ के पूरा चेहरा खुश है, एकदम अहूँ खुश लगी छी। खुश खुश के त बाते छोड़ दियो, जिंदगी में हम आइ पहली बार आते खुश छी। आ एगो बता दो कि दक्षिणिया जे रहै छ त केना बुझाइत रहै छ घर दुआर छपटाउन जका आइ कते नीक चमचम करे ना, आ केना बुझाय है। सही बात कहै छी, एक नंबर के मनहूस रहलियो। जै दिन से बियाह करके हमरा घर में डेंग धैलक तही दिन से ई घर के सुख चैन उड़ गेल रहलियै। एहि घर में आदमी ना भूत मनुष्य देवा रहत रहलियै बुझली, खुशी कहियो ना देखे सकली हम। आइ जो बाहर गेलियै घर तब से एकदम आनंद में छी हम, आनंद। शुक्र मनाओ से हम अहाँ के जिंदगी में चलि एली, ना त ओकरे टेंशन से अहाँ कहिया ने रहती मरि गया, एहन दिन नहीं देखब। आहा सत्य वचन, एकदम सत्य वचन बजै छी। जहिया से अहाँ अयलियै हमरा घर में एकदम हमर घर हंसित रहै छै, खेलित रहै छै। आ सबसे भारी बात बाप के लेल ताना मारित रहल सार पूरा टोला पड़ोसा के आदमी कि बम बम जीवन में बाप न बन। अहाँ के डेंग पड़ते घर में हमर वो सपना पूरा होय वाला है, बापो बनबे बापो। एगो बात आरो ई सौ दिन जे औते कहियो अपन घर तो ओकरा रहत के नहीं, जेहने औते ओहने मारि पीट के भगा दे के बिलगा दे के, बुझलियै? केहन बात अहाँ बजै छी, ओकरा के लेके औते हमरा घर में? न ओकरा बाप न ओकरा भाई है न ओकरा दै दिया, एगो बुढ़िया मतारी जे अपने चाला रहै छै झोंकी बुझलियै। तै लेल अहाँ टेंशन कनिको न लो, खुशी से रहू घर में, अहाँ के रात चौकी आबै घर में। ये कथी कहै छी? कहू जाउ न बाजार खसी के मांस ल लेब, अहाँ अपना ले दारुओ ल लेब, अपना और के फगुआ है बुझियौ न। ए जय हो जय, मांस ले लेब आरो कतौ अहाँ खबै से कहि दो। नहीं मांस मात्रे लेब नहीं खाब। अब एकटा नया कोन चलल है ओ मटन पिज्जा, मटन पिज्जा कहै छै, जाउ न अपना खुशी से ल लेब। अबै छियौ पैसा लेबै कि ओने उठि जेबै? खुशी में बिसराए गेल लाउ सिरला तरी बैठवा। अब जीवन में हम पहिलका एगो सही काम करिए, फ्रूटी के बात मान के आ बझनिया के घर से बाहर कर देलिए। लाओ नहीं ये नहीं मिले या ना घर में आबै छी। जोर बकरी के बांध के नहीं रख सकै, अन्य रे जखन छोड़ दे भर खेत चरा के धो दै हम, पेट खाउ की पेट की सने ता। हमरा सब मिल के निकाल देलकै, लेकिन हम साफ तो साफ करता माता ले जबे तो माता को ने सब दे से हमरा राख सकते। ला शरम त लगबे न करता ने, गाय वाल के खोल के धर देन है त चरेला। आई दिन से पकड़ ली त खेत में चर देबे बकरी के हम। कथी भेलै से सौ दिन कहिते जाय है। ये बिजली भाजी आय, ये रुकू ता, ये रुकू ना भाजी। कथी भेल भौजी कहिया कहिते जाय छियै? होते के कथी बौआ, सबटा समय के खेल है, सब कोई मिल के हमरा घर से बाहर कर देलक, निकाल देलक। जाले कुछो कैली नहीं ताले अपने अपने घर से कोनो निकाल देता है। आय कुछो तो कहनी होबे जरूरी यहाँ। ये बौआ हम अहाँके सच में कहै छी, हम एहन कोनो गलती काम नहीं केने छी। अहाँके विश्वास होइए बौआ जे बिजली भौजी एना कह सके है? हमरा पेट में जे बच्चा है ना ओकरा दिया कोई ना जायज बच्चा हो, दोसर के खून हो, तै लागी बात कहीं नहीं कहीं के हमरा घर से निकाल देलक बौआ। जे कैलक नहीं से अहाँके साथ नीके कैलक बुझलिए, आ उनको करम कैला कर से घर से निकाल देलक अहाँ के। बौआ अहूँ के हमरा बात पे विश्वास नहीं होइया? नहीं है अहाँ कुमार के बिगड़ल छी बुझलिए, आ ओहन नहीं छै त पोठिया के ना फुसला के रखने छियै। आय अहाँ के करतूत के ने जाने के बिजली बिगड़ल है। जे ने से नहीं बाजू बौआ, जे मुँह में आबैया से बाजि दै छियै। जे से हम नहीं बाजि, अपना आँखि से हम देखने छी बुझली, तब अहाँके हम कहै छी बात। कथी अहाँ अपना आँखि से देखली से कहू त अहूँ के सिखा पढ़ा देने या तै लागी सब एके रंग के बोली ठोली बाजै छियै। देखियौ पोठिया जर कुमार में जे कैली नहीं से बहुत पहली बुझली ने, आ लेकिन अभी हमरा पोठिया के बीच में दखल अंदाजी नहीं करब त ठीक नहीं होत। हे हम अहाँ के गाड़ी हाथ जोड़ै छी, अहाँ दुनू के जे मन होइए ने से करू, हम अहाँ सबके बीच में नहीं पड़ब, नहीं दखल अंदाजी करब, लेकिन हमर जान छोड़ दू। गे माय गे तू केना टेंशन लै छै, हम 2-4 दिन में चलि एबै। हाँ गए गे हम काम से आयल छियै, ओना हम ये रूम भाड़ा रख के हम केना रहिती से कहत तू पहिले। आ एगो बात इहो कह, आ बाऊ जे ओना करियो ने त बाऊ के समझबी कनी बुझलिए, ई छोरा चलि एतै। कथी कहलियै माय गै, हमरा लग अभी एको रुपया नहीं, कनी मनी पैसा भेज दे न 10,000 रुपया। बाबू के कभी नहीं तो बाबू अपने दे देतो। हाँ माय के कनी फोन रख तो। दोस्त की भेले मालूम है, बिजली भाभी ने है ओकरा घर से निकाल देलकी। घर से निकाल देलकी? कैला यो कथी भेलिए से? कथी कहै छी दोस्त, पागल सार ओकर घर वाला, छोटकी घर वाली एकर करे ना खाली ओकरे बात सुने। ओकरा पेट में जे बच्चा है बिजली के ना, ओहि दिया कह के नजायज और लात है, हमरा दिया कह के ओकर बच्चा है, ताहि दुआरे ओकरा घर से निकाल देलकै। एगो बात कहू तो दोस्त, ओकर घर वाला के कुरती दिमाग की नहीं सार के है? मोन तो सार के जाकर चार चप्पल काट के जेल में मार के। अहाँ सब हमरा रोकने छी, अहाँ सब जे नहीं रोकती ना तो ओकर घर वाला के हम ओही दिन देखा देतियो। दोस्त आब हम नहीं रोकब बुझलिए, आप सार सर से पानी ऊपर भऽ गेल। दोस्त आप कुछो करू, हम जब कुछो कहबै तऽ सार ओकरा फंसा दे, हमरे पर कलंक लगा दे, कथी करू? दोस्त अहाँ एगो बात की कहू तो, अहाँ के ई बात के कहलक जे बिजली के घर से निकालि देलकै से? यो दोस्त हमरा कोई नहीं कहलक, हम अपने से देखलिए कि भाभी कानैत जाइ छलै। के कानैत जे जाइ छलै बिजली, तऽ अहाँ ओकरा रोकलिए कि नहीं दोस्त? यो दोस्त कथी कहै छै, रोकऽ के बहुते प्रयास केलिए लेकिन भाभीए ने बात मानै छै। अते तक कहलिए कि भाभी चलू अहाँ अपना हमरा घरे अहाँ जते दिन हो तते दिन रहत, एहन समयमे कतहु नहि जाउ, तऽ बाते नहि माने, कहै नहि अहाँ दुनिया ठाम भीख माँगिके खायब लेकिन अहाँके घरे हम नहि जायब। दोस्त हमरा बुझाइ हवे ने कि बिजली के ओ सब बहुते टेंशन दऽ देलकै, हमरा एहि चीज के डर होय दोस्त कि बिजली गलत कदम नहीं उठा ले, हमरा खोजऽ पड़तै बिजली के दोषियो। हाँ दोस्त केहनो कऽ के भाभी के पता लगाउ, हमरो बड़ टेंशन भऽ रहल है। लहसुन ल लायब, प्याज ल लायब, जीर मरीच ल लायब। अच्छा हम अपने दुकान पर से लाइब का पीसबे मसाला। ये बुआ ओनिए जाइ छलै दोकान दिस, अहाँ कतऽ जाइ छी ओनी? ये भौजी हम कनी खेत दिसन गेल छली बुझलिए, सौती सुन के बकरी ने सबे खेत हमर चरा दै ह। आ ये बुआ खेत में बुनने छियै कथी? बकरी पठरू वाली बुझै कोनो? हमरो खेत में पूरा छलै चरा देने धो छिनिया यार, कथी कहै छी? आ ये भौजी एकटा बात कहू तो, सही में सौतीन के दोसर के बच्चा छल? ये बुआ अहाँ के कहलक के ई बात? हम देखली रास्ता पर कोइनते जाइ छल। हां ये बुआ ई दो छिनिया के छले सही में दोसर कोई के बच्चा, ते द्वारा घर से निकाल देलिए। कतौ मोरो जोरो हमरा कोन मतलब ओकरा से, ओकर नाम नहीं लू ना हमरा ल रिस उठे। आ ये भौजी अहाँ के मालूम छल कि ओकरा पेट में केकर बच्चा है? हां ये बौआ मालूम है केकर बच्चा है, इनरजीत माने है कोर फुट्टा, ओकरे बच्चा है सौतीन के पेट में। ये भौजी तबा से गलत फहमी ने बुआई छी बुझलिए, ओकर बच्चा नहीं ओकरा पेट में, उ पोठिया बन गेटवा नहीं है केकरे बच्चा है, आ उ कुमारे के न भरे उ छौरा ओकर बन गेठवा। ये अपना गांव में का है बन गेठवा? के कहला के बात? ये भौजी ओकर गांव में घर नहीं बुझली नहीं, आ बिजली भाभी के खातिर उगले रूम ल के रहे बुझलिए। ये सही बात कहै छे बौआ? हां ये भौजी उ इनरजीतवा के बौआ नहीं बुझली ओकरे बच्चा है ई बन गेठवा। ये हमरा और त कथी कहै छलिए, इनरजीत जने आबै जाइ छले त हमर मन ओकरे वाला बच्चा है बेचारा के, हम सब दिन गारि पढ़ैत रहै छलिए। आ झूठे के भरम में बुआई छियै। हां ये बौआ ई बात अहाँ हमरा भने कहि देली, झूठो के एकरा जने टोला में हमरा दुश्मनी त भ जैती है गो। ये भौजी ओकरा घर से निकालनी नहीं से हां नीक कइली, भरी बन गेटवा के पीछा छोड़ देते आ तो बुहा ढरा के मर जैते। ये बौआ तबे बन गेठवा के देखैत रहै छलिए, खने ओइ द के फेरा मारै छले, खने ओइ द के फेरा मारै छले, आ ई सौतीन खाली चौरी जाइ छियै, चौरी जाइ छै, उ त एकरे से भेटै ला जनु जाइ छले। ये भौजी आप जे बुआ ढना के कतौ से आइत नहीं तू नकटी के घर में नहीं राख बुझलिए। ये बौआ घर में ढुके के बात त बहुते दूर भ गेलै, एकरा दुहार पर हम गोर रखी नहीं देबै आ घर में घुसा देबै सौतीन के। ठीक है भौजी त लू न हम जाइ छी, जाउ अहाँ की लेट भ गेलै। जा बुआ देखियो बात में लागि गेलै हमरा, जीर मरीच और लेबै लहसुन और जाउ। ना दोची परदेसियों को है एक दिन जाना, परदेसी परदेसी जाना नहीं मुझे छोड़ के मुझे। बड़ खुश नजर आबै छ केला? एनर्जी छे खुशी के दिने है आई, चौक पर गेल रहलिए बोले बहुत खुश छियो हम आई। आयो दोस्त की है? वह है बिजली के घर वाला। ये बिजली के घर आई हाउ घर वाली के भगा ऐस मौज करे छ दुनु प्राणी खिखिरलेस करे छ। हां तोरा कथी होइ छौ रे? हम अपना घर वाली के राखी चाहे भगा दी, तोरा कला छाती फटी छौ। आ ई हमरा चिन्हल जिका बुझाइए कहीं न कहीं तो देख ले छी एकरा। ओकरा कथी तू निहार के देखे छ? वो हमर दोस्त है। आई हाउ उ तू चीज नीक कहि रहल छह आँय? रे भाई तोरा कैला एते टेंशन ले ले रहे से कहता हमरा घर के मैटर हम अपने ठीक कर लेब बुझले। नेता बने वाला छै जे घर घर के हाल रहे छी पूछी तू आँय? 20 बेरी तोरा कह देल छौ हमरा मैटर में टांग न रही है, हमर घर में रहलिए भगा दिलिया। सुन ओकरा पेट में तोहर धिया पुता रहलिए पलित तै लेल ओकरा भगा दिलियो। सार हौ पामर तो जोन ले दे तो अपना घरे रखिया ही रखू तोर बाप। देख तू तभी सब बात बज ले ले आ बिजली के बारे में अभी से एक शब्द तू बदली ना तो थोतरी दबा दे बताई बुझले, कोई नहीं बचे तो। अरे नरजीत देखिए है एक तो हमरे घर वाली के बारे में उल्टा सीधा बोल रहा है, ऐ साला हमरे धमकी दे रे केथे रे केथे रे साला तू के छी हम बिजली कैसे तू जाना चाहे छे? बिजली के हम पुरनका आशिक छी बुझले। आ बिजली के बारे में अभी से एक शब्द ने बात ए तो अब हमरा पूरा मैटर धीरे धीरे समझ में आ रहा है। तब वो मौगी एहन अलक्षणी आ उल्टा है कि साला एक न दू दू गो आशिक है आ तू दोनों दोस्त मिला ले रे हैं जो न खोजिया ही भगा देलियो घर से ओकरा। जो देखियो दोस्त ई बिजली के बारे में बहुते बात छै केना एकरा हम पीतिए आ एक बाजी कह दू ना तो अभी ते एकरा हम पीता के स्टार्ट कर दै छी। इस समय अभी झगड़ा कर कनी अस्थिर रहो। हो भैया तोरा अभी तो कहै छी हम भाभी को ओहन नजर से नहीं देखे छलिए, भाभी माय समान हो किला तू कलंक लगबै छ हो। रे सार तोरा सन सन पापी आदमी जे धर्म के पट्टी हमरा पढ़ा रहल छै ना कनको शोभा न दै छौ तोरा ऊपर। कहाँ तक तू खराब छे आ कहाँ तक तू निमन छे ना सब मालूम है हमरा। एनर्जी दोस्त ई लाभ के भूत हवा ना से बात से माने वाला न हब, एकरा अभी हम देखबी छी कि कथि कर सकै छी। लड़बे हमरा लगबो चल तू तू कह के चल चल अरे जान के मार दे मार गेलियो चल कथि की बात आशिक बन बन के अब लड़ाई कर है दोस्त छोड़ दे किसी के नाम जर जीत बाकी साथ देख के फाइट लगते स्वीटर आते हैं बेसी ना मारी नहीं कर चल जा घर पर बुझला। हमरा से पंगा ले में साथ एते छोट कर दे बारो ये चल कभी साथ अभी मांस लेके ना जाय करे तू घर तो बुट्टी बुट्टी काट दी तू साले तोरा न चिल्ला हमरा बम बम के तू रुक दोस्त अहाँ जे आइ छोड़ दीती ने तब ई सार के हम देखा दीती। अहाँ पागल छी केला ते पिता जाइ छी हैं कहू त पितै नहीं दोस्त केना दुन बजी छली बिजली के बारे में। देखियो अभी झगड़ा करे के समय नहीं है बुझलिए, अभी पहिने भाभी के खोजू तकर बाद में झगड़ा लड़ाई करब। ई चीज दिमाग में धलिया तुरंत पिता जाइ छी। उ त अहूँ सही बात कहै छी, पहिने हमरा बिजली के खोजऽ पड़तै की। सुनू ना सुति रहल छियै? नहीं कहाँ छी सुतल ओने रेस्ट कर लिअ। खाना खैलिए अहाँ? खेलिए ओते ने करू माउस क देने से मोटा बुट्टी ने खियाई। अहाँ के कथी भेल टेंशन में बुझाई छी? कथी कहू माउस लेके जे हम अबित रहलिए बाजार से रास्ता में एनर्जित बा एगो सार बनगेठवा कथी ना पोठिया पोठिया दुनू भेंट हो गेलै बुझली। पोठिया हमरा कहीं बिजली के आशिक छी बुझली आ एनर्जितबा ओकर दोस्ती लगा के साला हमरा आगू में लाइला जबरदस्ती मार कराबे बुझली तो मार हो जैती। ये ई बनगेठवा के कहै छी पोठिया? हां वही सार बनठा के कहै छी पोठिया बुझली। उ कहै छल बिजली के आशिक छियै? हां ये तभिए से हमरा टेंशन माथा में अब ई कोन कोन लीला कैले है मौगी कथी कहू। लीले नहीं बड़का खेलरिया है मौगी, हमरो ई बात के पता चललै गाय। आय अहाँ के कहलक ई बात? हमरा के कहलके फुलझड़ी है से कहलके ये भौजी बिजली भौजी तो बनठा जन लव करे है काने दुनू के गप करे देखलक ये ताई हमरा कहलक ये बुझलिए इनरजीत के अपना और फंसबै छलै ई त बनठा जने लव करे है घरे से अपन नैहरे से लव करे ओकरा जने त ई छौड़ा जा आबि क अपना गाम में आ रूम भाड़ा ल क रहे वएह 100 दिन खातिर। ए त से बात है ना। देखियो एते दिन से गलते फहमी में रहली बौआ कल धैल के करो आ फंसबित रहली इनरजीत बाकी ई सार सब काम ही बनठे के हो बुझले। आ से हमरा पहले जानकारी न रहे आ इनरजीतबो के बुझाए पहले से जानकारी हब आ ई हमरा से छुपैलक बात के। ये सबके मिली भगत छाल ग बहुते राति भऽ गेल छै भौजी केना रहतै कतऽ जेतै से नहि जानि। एक बेर जाइ छी भैया के कह भौजी के खोजे ला। अच्छा छोड़ू एते टेंशन न लू सुति रहू आराम से बुझले। भैया कथि भेलो? देखो ना भैया बहुते रात भ गेल छै, एक बेजी जाह ना भौजी के खोजे के लागी। आगे तोरा एक बारी में समझाबै छियो त नहीं समझ में आवे। हां कले तोरा एते एकर फिकिर होयो गे, खेले पिला जो ना सुत गा ना। ठीक है बेसी बुझै छी, हमर घर वाली त हमरा फिक्रे नहीं आ तोरा फिकिर हो। खैले कि ना से बात कर, खैले तैयो ना खैले तैयो जाके सुत गा जो। तो भैया क्यों ना होता तोहर घरे वाली हो ने, एते दिल के पत्थर केना बनै छ, जाहो ने एक बेजी खोजे के लागी। ई छौड़ी ओना नहीं दूध वाला चाले त दूध चमेटा में पड़ती रात तो में ताले एकर मन स्थिर नहीं होय वाला गे। ओते फिक्र चल निकल भाग रे तू जो खोज ना फिर देखी ता जो न सुती है आ ओकरा बेगर नहीं मन लगा त चल जो ना के भाई तो सब फेरा फाड़ी अभी त टेंशन देबे पागल कर देबे हमरा। हाय चुप होते अथि नहीं करू, जाओ खाब त खाऊ हम सुते 20 बेरी खाबे करी सुत ले चुपचाप। पदर साठा वाला केना के कान पर न चलो गे, डराइयो देलो बा। टेंशन हो जाइत रहे फ्रूटी तई बहा जोरे रहे छी पिता के बोलले बोले के मन न करी दया सुत रहो चुपचाप। केहन भऽ गेलै कपार से। कते काटे से न जान सीधे लूद के मच्छर मांग चांग के तो दुई कर दाना हम खा लेली टोल में, लेकिन अते मच्छर में हम केना सुतू, कते कीड़ा फटंगरा सब छै। तो जाओ हम अते रात को से न जाए, नहीं रोज जेबै तो my बुझतै जे ससुरा से भागि के चलि आयल हमर बेटी, तब बुढ़िया वे टेंशन में मर जते, प्राण त्याग देते। हते रात के हम जेबे तो जेबे कतऽ, के दुआरि पर नहीं जेबे, एहने ते भीख दुख मांगि के अपन पेट भरि लेबै, गुजारा काटि लेबै, लेकिन नहीं जेबे। की करू ओ बात भुला कऽ फिर घरे वापस भऽ जाउ कि नहीं। इले मोटा आ निकल जो आ सुन मर जाइए तो मर जाइए, दोबारा घर में डेंग न धरिए तो अपन उठना उठना कथी मुंह ताके चले न पकड़ निकल निकल जो। नहीं किछो बीत जते लेकिन हम ओहि घर नहीं जेबै वापस, कहियो न ओहि घर में हम अपन गोर राखबै। जे मर्दबा हमरा एहन हाल में धक्का मारि के घर से निकालि देलकै, ओहि जे हम केना चलि जाउ, मरि जेबै भीख दुख मांगते मांगते, लेकिन ओकरा दूरा पर हम कहियो नहीं जेबै। अब बात रहि गेलै हमर बच्चाके, तऽ हमरा बच्चा लागी हम भगवान छेबे केलै देखे वाला, तऽ हमरा कोन बात के चिंता। हमर बच्चा दुनिया में अभी एबो नहीं केलै, हमरा बच्चा के ओते दुख काटऽ पड़ैए। ओ बाबा ऐसे कते मच्छर माछी काटे है, ऐसे नहीं होते सुतल। जाइ छी टोला पर कहबै केकरो सुतऽ दिअ ला एक राति, आ काल्हि दिन होते तऽ कोनो अपन व्यवस्था कऽ लेबै, अपना तऽ हम केहनो हाल में जी लेबै, लेकिन हमर बच्चा के बात है ना। पानी पड़ले से पूरा ही ढह गया। हैं ई के है सुतल टाल देखिए। यो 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 उठू ना, के छी भोरे भोरे टाल लाइव के सुतल। यो अहाँ एजा एजा अहाँ कथी करै छियै? हमर बात छोड़ू ना, हमर तऽ ई गांव है, अहाँ ई टाल के जड़ि मारि के कथी करै छियै? कथी कहू हम अहाँके, हमर घर के आदमी हमरा घर से निकालि देलकै ग की, तऽ बहुते राति भऽ गेल छलै, तऽ सुतै के कतौ जगह नहि भेटै छलै, तऽ इहे टाल के जड़ि मारि के सुति रहलियै। ए तोरा घर से निकालि देने? हाँ घर से निकालि देलको ना तोरा ठीक केलको, बुझलिए? तोरा सन आदमी के एहने करऽ के चाही। हम अहाँके कथी कह देने छी जे अहाँ एहन बात बाजै छी से कहू तऽ? ए हमरा तो कथी केने छी बिसरि गेली उ दिन। कोन दिन? तू सुनऽ चाहै छी? हां त ले सुन। अहाँ जे एहन बात बजै छियै कनको शरम नै लागैया अहाँ के? एकरा पेट में बच्चा है आ ओइ बच्चा के बाप अहाँ छी, बुझलियै? एकरा एक्सेप्ट कर लू न त हमरा से बुरा इंसान कहियो नै भेटल हो, से हम कहि देली। अरे ई तोहर बच्चा नै त केकर बच्चा है? कहलू ना हां छोड़, ओ तो ककरो और के, बुझली कि नै? हां ई लगता भूत बाप से बुझै वाला नै है। एकरा जब पुलिस केस नै केली एकरा ऊपर दाबै सुधरे वाला इंसान नै छै। हमर बात तो सुनो यौ। आप तो बुझलिए कते बड़का गलती केने छियै। यदि तो नहीं रहती हमरा बीच में यार त फंस के हमरा से दूर नहीं रहती गया, बुझलिए? देखो बौआ उ अहाँ के जिंदगी बर्बाद नहीं केलक, जिंदगी त बर्बाद अहाँ हमर ननद के कह देलिए। उ प्रेग्नेंट भेलै, अहाँ के बच्चा छल त अहाँ एक्सेप्ट नहीं करै छलिए, ने ओकरा जरे बियाह करै छलिए। त कहू त अहाँ ओकर जिंदगी बर्बाद केलिए कि हमर ननद अहाँ के जिंदगी बर्बाद क देलक? जे अहाँ एहन बात बजै छी। कुछो रहे लेकिन उ हमर बात माने, बुझली ने? आ तो हमरा दुनू के बीच में आबि के दरार बन गेली। उ बात सब अहाँ भूलि जाओ बौआ, ओहिना तो दुनू माता बेटी घर छोड़ के चलि गेल छै, तो बात याद केना से कोन फायदा? ए तू कहलिए हम एते आसानी से उ बात भूल जाओ, आइ तक तोरा हम नहीं छोड़बो। तब अहाँ हमरा कथी करबै बौआ? मरल आदमी के मारि के अहाँ कथी करबै? तोरा मारबो तो भरम में केला बोआइ छै कि हमरा मारत। जे गलती तोरा ननद के साथ केलियो ने से गलती आइ तोरा साथ दोहरेबो, बुझलिए? हे देखो बौआ एहन गलत बात अहाँ नहीं बाजू, ओहने तो हम प्रेग्नेंट छियै, एहन गलत सोच नहीं राखू बौआ। भाग गेलै कोर फूटा। आइ हमरा साथ कथी करते नहीं करते कोनो ठेकान नहीं। हमर बच्चा अब एहिसँ केहनो तो भागऽ पड़तै। सब तर खोज लेलियै, गाछी वृक्ष में गेल छलै भोरे भोरे खोजे, मगर भौजी कतौ नहीं मिललियै। हमरा बुझाइ छै कि दोसर गाँव में चलि गेल छै भौजी। आब केना जाउ हम खोजे, हमरा तऽ घरो से इकनाइ मुश्किल कऽ देने छै। दुलारी हाँ कतऽ गेल छली भोरे भोरे एने? गई कथी कहियो तोरा, हम अपना भौजी के खोजे गेल छलै, नहीं भेटलै हमर भौजी। गई झूठे के केना ओकरा खोजे छै? उ चलि गेल हेतौ नहिरा, उ तऽ अपने एक नंबर के खेलाइ रहौ। हे देख ले एहन बात नहीं बजे हमर भौजी दाबर, एना मुंह तोड़ देबै के फाट में से कहि दै छियौ। गई जीवन हो तेहन नहीं कहू, भरि टोल के लोग कहू, कोनो हमी कहै छियौ सगरते से? हाँ तू सुने जाइ छी के भरि टोल के लोग कहै त सुनै नै छियौ। आइ गे तू सब एना बजै छिही, तू सब जानै छिही कि दोसर के बच्चा छलिया? हाँ गई जानै छियौ कि पठिया के बच्चा तोरा भौजी के पेट में, आ के नहीं जानै हो भरि टोल के लोग जानै कि पठिया के बच्चा। आइ गे तू अपना बड़ सतवती छिही कि दोसर के बारे में एना बजै छी? हम नहीं जानै छौ कि तोरा नानी ओता कइगो छोरा जोरा रही फसल। तू जे एना बजै छे तोरा जखन हम शरीफ नै छी बुझली, आ कोनो लव कर नै खराब बात है से। गई पहिले अपन टेटर निहार, अपना छपारा करम के भरल छै, हमरा भौजी के दूसै छै, लाज नहीं लगै छौ? निलज्जी नहीं त। गई दुलारी अपना दुनू को में झूठे एकला झगड़ा करै छे, आ तोरो कोनो बॉयफ्रेंड त कह न हमरा। हेबे नहीं करे हमरा बॉयफ्रेंड त हम त कथी कहि जाय? देखी दुलारी नहीं हो नहीं तेगो बना ले बुझलिए, ओनाहिते जिंदगी न त बर्बाद भ जेतौ। अपन सलाह नहीं तू अपने पास राख, हमरा नहीं चाहिए एहन सलाह बुझलिए। आ तोरा सन के निलज्जी बनहु के नहीं छै, अपना बाप महतारी के पगड़ी ने हम कहियो नहीं खसेबे तोरा जखा बुझलिए। हे ओते सतबरती नहीं बन बुझली नहीं, हमहू देखबो कि तू कते दूध के धोल छे। ए तोरे त बकवास सुने नहीं आयल छी, भोरे भोरे हमर दिमाग चटे चला गेलै। भाग यहाँ से। तोरा बकवास हमरा सुने के नहीं, जोले सोनी मां टिक्की वाली कही क्या। तो बस यह बात है, लेकिन करू तो करू कथी, भूख से तो पेट में दर्द करे है। आई बसिया भात हमरा खिएबो नहीं करते। हमरा लागी के टटका भात पसा के रखना होते जे हमरा देते, आ नहीं खेबे तो हमरा बौआ पर असर पड़ते। केने तो मन साइत के खाई पड़ते। केन दिन दुनिया द दला भगवान, खाली हमरे जिंदगी में कैले एते दुख तकलीफ आवे। हम तोरा एहन कौन गलती कर देने छियै जते सजा दऽ रहल छै हमरा। यो दोस्त दोस्त कथी भेल ग? केला छी मनुआल? देखै छी तभी से मनुआल छी, बैठल छी आ कुछ नहीं बजै छी। यो की भेल ग? दोस्त हम अहाँके कथी कहू, हमरा तो बड़का टेंशन भऽ गेल। यो कथी भेल ग दोस्त? दोस्त कहू, हमर लवर नहीं छलै से ओकरा ओकर घरवाला न है, एगो सौतीन है, से मारि पीट के ओकरा घर से बाहर कर देलकै। की वही चीज के टेंशन हब हमरा। दोस्त अहूँ ने सब दिन ओकरे चक्कर में रहै छी, टेंशन में पागल भेल। यो छोड़ू न, कथी ओकरा में लागल है? दोस्त एगो तो उ टेंशन हब, एगो अही गाँव के एगो लड़की है। के अही गाँव के? हाँ अही गाँव के। उ तो हमरा पीछे हाथ धो के पड़ल है। उ कथी कहे कि हाँ हमरा जोरे बियाह करू। कहू तो हम ओकरा जोरे केना बियाह करिए? दोस्त अहूँ लेकिन एक नंबर के घोंच आदमी छी। जब लड़की भऽ के अहाँ पीछा पड़ल अहाँके तऽ अहाँ केला मर्द भऽ के पसारी हटै छियै? करै है तऽ करू न प्यार त्यार, जे करऽ के से करू न। दोस्त अहाँ तऽ बुझिते छियै कि हम सीधा साधा आदमी छी, हम केकरो जिंदगी खराब करऽ नहीं चाहै छी, लेकिन छोड़ी के कहै छी बाते नहीं बुझी दोस्त। यौ यो दोस्त अहाँके ओ महक लगे है ने तो ओकर टेंशन अहाँ छोड़ू, ओकरा हमरा जिम्मा लगा दियौ, बुझलियै कि नहि? हमरा जरा सेटिंग करवा दियौ, हम झेल लेबै। दोस्त एगो बात कहू, अहाँ केहन आदमी छी? अहाँके एको रत्ती दिमाग हब कि नहि? अहाँ कते लड़की के जिंदगी खराब करबी से कहू तऽ? आइ हे तब कही भलाई के जमाना नहीं कि यो दोस्त। यो हम अपना लागी नहीं कहै छी, बुझलियै कि नहि? अहाँके ओहि लड़की से पीछा छोड़ाबे के लागी कहै छी, बुझलियै कि नहि? अहाँके भलाई करे ला चाहै छी तऽ अहाँ कहै छी जिंदगिए खराब करै छी। दोस्त अहाँ छोड़ू बात, ओहि सबके चक्कर में अहाँ नहीं पड़ू, हम उ लड़की के समझा बुझा देबै, बुझलियै? छोड़ू, हमरा जेकर पार्टी खिबऽ पड़तै तऽ हम पार्टियो खियाब, बुझलियै ने? लेकिन अहाँ हमरा बारे में ओहि लड़की लग कनी तारीफ कर देबै कि आ केनाहितो के सेटिंग करा दिए। आंटी लाओ ना चाय यौ। आइयो दोस्त अहाँ जे एना छिछोरा जेहन करै छियै ओहिसँ भने आंटी अंकल के कहियो ने हमरा शादी कऽ दे, कऽ देत नहीं शादी लड़की खोज के। आ ई बारी सब छोड़ू, ओना कहियो पिताई खा लेबी बारी के चक्कर में अहाँ। यौ दोस्त की अहाँ प्रवचन दिए लगलियै हमरा लग? अग्नि खेला खाए के उमेर है भाई, कथी अहाँ सोच लू? चाय पियू। दोस्त कथी हम चाय पियू, हमरा तऽ टेंशन होइए ओकरा लागी, ओकरा तऽ हमरा केनो कऽ के खोजऽ पड़तै। की चलू ने ओकरा खोजै छियै। हे दोस्त पहले चाय पियू आ तब कतौ जाब खोजेला, हमरा तो फुर्सतो नहीं है से हम जाब खोजेला। अच्छा ठीक है दोस्त, आब अहाँ कहै छी नहीं जेबै तऽ नहीं कोनो बात, उ तऽ हमर आदमी नहीं, ओकरा तऽ केनो कऽ के खोजही पड़तै ने। हे दोस्त अहाँ झूठो के अपन जिंदगी बर्बाद करै छी, बुझलियै कि नहि? उ गेलै तऽ जाय दियौ ने, कोनो दोसर लड़की नहीं मिलतै। हे पहिने चाय ठंडा जेतै, पहिने पियू आ मूड फ्रेश भऽ जेतै। पियू चाय पिए के मन नहीं करे अहाँ तऽ एक बेर मात्र पियू। दोस्त एगो बात कहू, अहाँ जे ओकरा बारे में एहन बात बजै छी ने तऽ अहाँ जोरे हमरा झगड़ा भऽ जायत, बुझलियै? एहने बात ओकर घरवाला एक दिन हमरा आगूमे बजै तऽ ओकरो घरवाला जोरे हमरा झगड़ा भऽ गेलै, बुझलियै? आ ताहि दुआरे ने एहन बात ओकरा बारे में आइ दिन से नहीं बाजब हमरा आगूमे, बुझलियै? होते लू दोस्त अहाँके दिक लगे है ने तऽ हम नहीं बजब, हमरा बुझाय जेना अहाँके घरवाली है उ। दोस्त ओ हमर घरोवाली से बढ़ि के, बुझलियै? उ हमर सब कुछ है, दुनिया संसार है ने से उहे है हमर। हे बेसी भाषण नहीं करू आ चाय पिउ चुपचाप, लू खाइ पियो खाओ। लाओ खाइ के मन नहीं करै छलै, लेकिन आब अहाँ कहै छी तऽ हम खा लै छी। कतऽ छियै यै? ये घर नहीं छियै, बाहर निकलू ना। सुनबो नहीं करे। के भेल कथी भेल? घर में कथी कर छियै यै? कनी केस रहलियै सोटित, कहू ना की बात? बैठू जा, अहाँ से बात करे के है एगो। आब कथी भेल? धतोरी के भोरे भोरे रह छै। कहली एगो गप करे के अहाँ के, कहू? बोलू ना बोलू। कहली माय छलै फोन केने। ए कथी रहल? कहि कथी कहै छलै या से हमरा 5-6 लाख रुपया दे न बौआ। 5-7 लाख रुपया? बुढ़िया अमेरिका न त जाइत। ये अमेरिका नहीं जेते बुढ़िया, हाईवे में घरारी किने है बुझलिए, तो वहाँ में पैसा घट गेले त कहे दे बौआ। अहाँ के न मालूम हवा ढौआ के अभी कते समस्या चल रहा है, अपने घर में करे लगे ऑलरेडी ढौआ न है, बुढ़िया के हम कहाँ से देबै 5-7 लाख रुपया? आये पहले पहले बेरी अपना से ढौआ मंगल के गमाए आ नहीं देबे त कथी कहते, केहन कंगाल घर के है ओतबो पैसा नहीं दिया सकल के, कथी सोचत अपना और बारे में। एगो बात हमरा कहू त अहाँ के मालूम है हब रौदी पड़ गेली अहू साल, पिछलो साल रहे रौदी पर, ढौआ कौड़ी कनिके छी रखले, ओकरा कहाँ से आन के देबी हम ढौआ से कहू ना। देखियो अहाँ के एगो उपाय दै छी बुझलिए, उ करबै? बोलू ना। फिर हमर बात नहीं ने कटबै? केहन बात बजै छै, आइ तक एको गो बात अहाँ के कटलियै हम? से त नहीं कटने छियै। अपन खेत नहीं है रोड साइड के, उ कहै छी बेच दियो, कमती में त 10 लाख रुपया त देतै, बेचबै त 7 लाख रुपया माय के the देबै आ 2 लाख रुपया अपना और अपना हाथ पर राखि लेब, मायो के काम भ जेतै, अपना और के खर्चा चलबै ला भ जेतै। आ केहन बात अहाँ बजै छी, रोड साइड के खेत बड़ी मेहनत से छी किनले हम बुझलिए, एहि के बेचे के हमरा मन न करिए कनिको, कहियो न माय के कहीं दोसर जगह व्यवस्था करते। हमरा नहिरा लागी अहाँ के कैला रहत पैसा, एना में लुत्ती छुछी ले गेल, अहाँ के खानदान मांगत तै लागी रहत पैसा बुझलिए। कैला पिताई छी अहाँ? सुन अहाँ के माय के पैसे के जरूरी है ना, अहाँ के मन खेत बिका जाए तो कोनो बात न, हम जाइ छी गहकी खोजे, लेकिन माय के कहबै आधा घरारी अहाँ के नाम पर क देबै। के नहीं गाय आधा घरारी हमरा नाम पर क देतै? अही के भलाई के लागी न कहै छी, बुढ़िया जे कीनती घरारी ओमे से आधा के नाम पर क देत त बढ़िया रहत न। चुपचाप पैसा देबै कि नहीं देबै? पैसा त देबे करबै। हां त देबै त चुपचाप रहू, खराब लालची नहीं बनू, अभी तक कह दै छी हम। ए मौगी के एक ठोप मायन है, कमाई में आदमी के कते भीड़ पड़ी छै से अहाँ न बुझबै, एक बेर आरो सोच लू तके बाद कहब। हम सोच लेने छियै my घरारी कीनतै, अहाँ पैसा खेत बेच क देबै। ठीके है, तब अहाँ के इहे मन है त कतऽ छियै? गहकी के जाइ छी, आब कहे न पड़तै 2-4 गोरा के कि खेत बेचे वाला छी हम। जल्दी ओटियाबा, चलो ना नाश्ता खा लेब। हम खैलिए, जाउ अहाँ खा लेब। बाप रे बाप कते रौदा है से न जाए, चलैत चलैत तऽ गोर दुखा गेलै, माँगि चाहि कऽ तऽ कोनो तो खाना हम खा लेलियै, लेकिन हिम्मत नहि होइ छै जते रौदमे हम कतहु जाउ बौआ ढनाइ लए। बाबा देहमे तऽ चक्कर आबै, इएह जे कनि देर आराम कऽ लै छी। कते रौदा है भगवान। कत होती बिजली, कत कत नहीं ओकरा खोजली, लेकिन कतू नहीं भेटले। हो बाली कथी करू नहीं करू कुछ समझ में नहीं अभी। हो भगवान हम तोरा गोर लगे छी, कोनो भी हालत में हमरा बिजली से केनो करके भेटा दा, उ केना होते नहीं होते कुछ समझ में नहीं अभी। अब खैने पीने होते कि नहीं, कथी करू चाहे छी केनो करके तब खोजी पड़ते। के एना बता जे नहीं सुतल होती कोनो बता नहीं पहना के सुतल है, लेकिन हमरा तो बिजली के खोज पड़ते। जाइ छी पुलिस स्टेशन में कंप्लेन कर। अया गे चुट्टी काटि लेलक, कते चुट्टी है जे खद खद करैत, एहि जे नहि सुतऽ देत हमरा ई चुट्टी सब, एहि जे से जाइ छै कतहु खोपड़ी उपरी में सुति रहबै। हमरा तऽ फुला देलक, देखी तऽ कते कते चकता बना देलक। यार कते खाल पहले भेलै फोन केला, अभी तक नहीं आले, कथी करऽ लगली हो? ए चल एलियै? हाँ। आए दुलारी ओते टाइम अहाँ कतऽ लगा देलियै? कहू तऽ हम कते देर से अहाँके वेटिंग करै छी। यौ अहाँके कथी कहू, भैया भौजी रहै छै घर ही, काम रहै छै, तैसे एते लेट लागि गेलै हमरा। आ यौ अहाँके भौजी काम नहीं करे है से अहाँके करऽ पड़े है? यौ उ नहि एक नंबर के नगिनिया छै, एकोटा काम नहीं करै छै, महाराजा के बेटी छै, हमही सब दिन नौकर जकाँ काम करै छै घर में। एगो बात कहू दुलारी? हाँ। यदि अहाँके एते दुख तकलीफ दे है ने तऽ एकटा काम करू ने, हमरा जरे चलू शहर, ओहि लए अहाँ पढ़ब लिखब आ ओहि लए रहब। यौ अहाँ केहन बात बजै छै, 2-4 दिन भेल ने अहाँ जोरे जान पहचान चिन्हला, अहाँ जोरे हम केना शहर चलि जाउ कहू तऽ? यौ दुलारी अहाँ जरा हम प्यार करै छी बुझलियै, अहाँके दुख तकलीफ दे है ने तऽ तऽ हमरा नहि निमन लगे, ताहि दुआरे कहै छी। यौ अहाँ हमरा पर भरोसा करू, केला डराइ छी? अहाँके कोनो चीजके दुख तकलीफ नहि देब। यौ एगो बात कहू तऽ, अहाँ हमरा जे लव करै छियै तऽ काल्हिके दिनमे अहाँ शादी करबै ने? धोखा तऽ नहि देबै ने? ए गै सौतीन, तोरा दिया तऽ कोइ ने कतौ एहन कुकर्म करे है, कोइ विश्वास नहि करतौ, तू ओहि जाबके छिहल्ला खेलाइ छै। रुक यौ दुलारी, अहाँ केहन बात बजै छी? अहाँ हमर फर्स्ट लव छी, अहाँके संगे हम शादी करब, बुझली ने? कहियो जिंदगीमे धोखा नहि देब। आ यौ अहाँके मम्मी पापा हमरा नहि अपनौतै तऽ अहाँ की करबै तब? गै सौतीन, बियाह करे ला तोरा देहमे बड्ड आगि लगल हौ, यह घरे तोरा बियाह करबै छियै सौतीन। यौ दुलारी, एहन बात अहाँ केला बजै छी? यौ हम अहाँके साथ छी ने, यदि हमर माय बाबू अहाँके नहि अपनेतै ने तऽ अहाँके लागी हम ओकरा जरे लड़ि लेबै, लेकिन अहाँके साथ नहि छोड़ब। यौ जेहने प्यार अभी करै छियै एहने सब दिन करबै ने बाबू? एकदम, अहाँके कसम है, अहाँ मरि जा कहै छियै, हम सब दिन एहने प्यार करब। तऽ हम मरि जेबै तऽ कथी तू केकरा से प्यार करबी? तऽ हमर कसम खा कऽ कहै छी से। यौ अहाँके विश्वास नहि होइ छल ने, ताहि दुआरे हम क्रिया खेली गऽ, आ नहि अहूसँ विश्वास चाहिए। यौ अहाँ पर विश्वास है तब ने अहाँ से हम लव कलियै, एना तऽ कते छोरा सब लाइन मारै छलै, केकरो नहि भाव देलै, अहाँके देलियै ने, अहाँ पर विश्वास छै ताहि लए हम अहाँसँ प्यार करै छी। यौ आब बहुते बात कऽ लेलियै अपना सब, आब जाय पड़तै हमरा घरे, एना भौजी जानती तऽ बहुते बात कहतै हमरा। हे केना बात करै छी, बैठू ने कनि खा। नहि जाइ छी, जानती नहि अहाँ जोड़े छियै तऽ हमरा घरमे रहनाइयो मुश्किल कऽ देतै भौजी। जाइ छी, जाउ, बाय। हाँ बाय। जो ना तू, तोरा ई नहीं पता हो कि तोहर बहन के जिंदगी हम ही छु खराब केने, आब तोरे नंबर आबि रहल हो। कते देर भऽ गेलै पोठिया के देखला, कतौ गेल है नहि गेल है, एको रत्ती नजर नहि अबै है। ओकर घरो गेल छली तऽ नहि भेटलै, बढ़ियो नहि लगै है। जाइ छी खोजे ला, कतौ अवश्य होतै कि चलि गेलै कतौ। फुलझड़ी हो भैया कथी कहियो, एक ठाम गेल छली काम से, आ तोरा कहियो कि नहि कहियो डरो होय हमरा। गै तू कैला डराइ छै? जे बात है से खोलि के कह ना, तोरा मन में डर कथी के हौ? आँय थोड़े ने तू कोनो गलत काम करैत हबी से। ठीक है, तोरा कहला तऽ कहबो, लेकिन केकरो लए तऽ बजबो नहि। गे नहि ककरो लए कहबो, कह ना, तोरा कैला डर होय होतै? हौ उ पोठिया नहि है, ओकरे गेल छली ताके, देखला भैया कतौ तऽ कह ना। ए पोठिया के खोजे गेल छली गा? पोठिया हमरा तोरा दिया कहने रहे, बुझलियै? पोठिया से साचो में तू लव सब करै छी गाय? हाँ हो भैया करै छी सही में। ए पागल छै, तोरा अपना गाँव में कोनो लड़का नहीं पसंद पड़लो से आन ठाव के आदमी तोरा पसंद पड़ि गेलौ? हो भैया कथी कहियो, ओकरा देखली नहीं से हमरा लव भऽ गेल ओकरा जरे। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं। पोठिया लेकिन घरे नहीं हो अभी। कतऽ गेल तऽ? बिजली भाभी नहीं हौ? हाँ। ओ नहीं भागि गेलै, ओकरे खोजे के लागि गेल है। अगे तोरा ई चीज पता हौ कि उ तऽ ओकरा से लव करे है? उ तऽ हमरा मालूम है, हमहूँ देखने छी। आइ भैया एकटा बात कहत, जब ओकर शादी भऽ गेलै तऽ पोठिया ओकर पीछा केला करे बोल से कहत? वएह बात नहीं बुझे, बुझलियै? हमहूँ ओकरा समझाबै बुझाबै छियै तऽ बाते नहीं बुझे, दिन राति ओकरा पाछू रहै पड़ल। तऽ हो भैया तो ऐसे कुछो कर ना कि ओकर पीछा छोड़ दे, ओ हमरा जैसन चलि अइतै। गे फुलझड़ी, हमरा नहीं बुझायो कि पोठिया तोरा से लव सब करतौ, कैला कि बिजली भाभी से उ कुमारे से दुनू लव करे है, ओकरे खातिर ओइ जाय आले, से बात तोरा पता हो ना? आयो भैया उ लव करे ने, बिजली भाभी तऽ लव नहीं करे, लेकिन आइ निकाल तऽ ओकरा बियाह करही पड़तै, ओइ से निकला ने हमरा जरे कह लेतै कहत। गे एहिमे हम कथी कहियो कह ना, पोठियो के मन होय के चाही ने। अच्छा ले, एते टेंशन नहीं ले, एते एक बेर एकरा हम समझेबै बुझेबै तब तोरा हम कहबो। हे भैया हे, ओकरा जरे हमरा किनु के मिला दा, तोरी उपकार हम कहियो नहीं भूलबो। अच्छा हो ना, देखै छियो केना कथी तऽ कहबो, ले जाइ छियो। ठीके भेला, जान हम जाइ छी। ई पोठिया के ओकरा में कथी लागल है से ओकरे पाछू बिहाल रहे, आ एहन सन हमरा में कोन कमी है? केना कथी भऽ गेलै बज्जर खसुआ के, बुझाइ मौगी मोनी तनी खिया देने ओकरा तब एना करे है। कहियो नहीं कहियो तऽ अपन अपन नैबे करबै ओकरा हम। दीदी हमरा बड़ी तान के भूख लागल है, कहली एगो बिस्कुट दू ना। पैसा लान तन सामान दो, फ्री में सामान आवे छै। हे दीदी हम थोड़ी ना अहाँ के कहली जे बिस्कुट फ्रीए में आवे है, एगो बिस्कुट अहाँ दऽ देबै तऽ कथी अहाँ के घटि जायत? दुनू बड़ तान के भूख लागल है दीदी, दुनू बिस्कुट नहीं है हमरा, जो तो से दुनू दीदी। हे भाग दुकान से नहीं छै। पुलिसो सब कहे कि आदमी भेटत तब ने हम आके कहब, आदमी भेटबे नहीं करी तो कथी कहू? आइ कथी करू नहीं करू कुछ समझे में नहीं अभी। अब ओहि के लागी ओकर फोटो हम पत्रिको में छपा देली। अब सबटा तो कह देली, अब कतई न है, हमरा अपने खोजे पड़तै ओकरा। अथी करू नहीं करे कुछ समझ में के है ना रोड पर बैठल, ई तो महिला जेहन बुझाई। रुक तो देखिए, है ई तो बिजली है, बिजली है, हाँ बिजली। हाँ पोठिया बिजली, हम अहाँके लागी कतऽ कतऽ नहि बुएली। अहाँके कोनो दुख तकलीफ भेल तऽ अहाँ घर से केना भागि गेली? आय हमरा रूम पर चलि ती ने। हम केना अहाँके रूम पर चलि अती पोठिया? हम कोनो गलत काम नहीं करे छे तै पता हमरा ऊपर आरोप लगावे, कलंक लगावे है, और अहाँ ले चलि जती तो पता न हमरा साथ सब की करती है। उ सब कथी करती बिजली से कहू तो? आ कुछो करती ने तो हम उ झेल लेबै, बुझलिए? एगो बात ई कहू तो, अहाँ जे एहन अवस्था में घूमै छियै तऽ अहाँके कथी नीक लगै हब? आय तो कथी करू पटिया, हमहूँ तो मजबूर छी, हमहूँ तो बेबस छी, अपन जनावे तेना भीख दुख मांगि के अपन पेट भरै छी। कौने तो हम जीवित तो छी ना। हमरा ला आबक के नहीं छल मत, तऽ अहाँ अपन नैहरा चलि जैती ने माय बाप ला, ओहिए तऽ नीक से रहिती ने। आय केहन बात अहाँ बजै छियै पटिया? अहाँ तऽ जानते छियै हमर बाप मतार के बारे में, ओ सब खुद एगो लाचार आदमी बन के रहे ओहि घर में, आ ओकरा दूरा पर हम जतियै, ओकरा पता चलतियै जे हमर घर वाला हमरा घर से बाहर कऽ देलक, भगा देलक, तऽ ओ दुख नहीं सह पाबतियै हमर बाप मतार, ताहि लागी नहीं गेलै। चुप अहाँ, अहाँ नहीं कानू, अहाँ अपन माय बाप लग नहीं जा सकै छी ने, हमरा लग जा सकै छी ने, चलू अहाँ हमरा जोरे उठू तऽ। हम नहीं जायब। देखियौ बिजली, अहाँके आब हम एको गो बात नहीं सुनब, अभी अहाँके जाय पड़त हमरा जोरे, बुझलियै? चलू उठू तऽ। बात बुझू पटिया, ओते जिद नहीं करू, हम नहीं जायब तऽ नहीं जायब। देखियौ बिजली, अहाँ हमरा जोरे नहीं जेबै ने तऽ अहाँके हमर मरल मुँह देखऽ पड़त, ओना अहाँ हमरा जोरे चलू, चलू ना उठू। की बात अपनो बैठल छी चुपचाप, हमरो बैठैले छी, कोनो विशेष की आइ? सुनो न, कते दिन से बाहर न छी गेल घूमे, मन न लगैत रहिए हमरा, कनी चलू न घूमि फिर के अबै छी कहीं से। हाँ घूमि फिर के चलू न आबै छी घूमि के। एगो न कटौनी छलै से नाक कान कटा के गेबे के, आ एगो जे है लक्ष्मी अहाँके बहिन, ई नाम गाम चला रहल है। के ई छौड़ी दुलारी? तो दुलारी नहीं त के दोसर कोई? हाँ अभी छौड़ी कथी क देलक? ई फेनु बझनिया से न त भेंट घाट क गेल। ई बझनिया नजर में गिर गेल है, ओइ बझनिया से नहीं गेल है भेंट करेला, दूसरे कोई से गेल है भेंट करेला। अना हाथ पर हाथ धक बैठल हब ना त कुछ दिन में मामा बन जाब। हे अहूँ अब धीरे धीरे हमरा टेंशन दै छी, बात घुमा घुमा के कला कहै छी मामा बन जबै बाप बन जबै, कथी बात हमरा कहू ना सामने एकदम खोल के कहू तो कथी भेलिए? उ छौड़ी कोन गलती कैलक? एगो छोरा से गप करे देखली ग, लव वाला बात बजै छल, बियाह शादी करत शेर बजै छल के बतियाइ छल बैठ के दुनू खून सटि के चिबैक के। अहाँ देखली अपना आँखि से? तो हम नहीं देखलिए तो दोसर कोई देख लेते, हम खुद अपना आँखि से देखलिए। के रहलिए? के रहलिए उ छोरा? हम चिन्हतिए तब ना, हम चिन्हबे न करै छी हम अपने। के रहलिए कहू तो, के रहलिए उ? लंबा छलै देखे में चिकन। साला फेन कोन नाटक शुरू कर देलक छौड़ी? हम रहली सोचे जे छौड़ी सुधरि जतै निमन है, लेकिन ना ई धीरे धीरे बछनिया के चाल रास्ता पर जा रहल हब, ई बछनिया जोरे मिलल हब आ ओकरे बुद्धि फॉलो कर रहल हब। हमरा तो कथी कहूँ, एक बात कहू तो ई छौड़ी हवा कहाँ? उ नहीं है घरे, हम देख लिए ग तब एली अहाँ के कहैले, मंदिर पर बैठ के भाषण करला छोरा साथ। एकटा बात हमरा कहू, ई छौड़ी जे घर से बाहर जाय छै त अहाँ के रोके न भी? ए हम रोकबे तो रोका जेतै, हमर बात माने? हां बात न मानते एहनो कहीं भेली? एकटा बात कहू तो हमरा, अहाँ के घर के गार्जियन बनेले छी केला, आइ के बाद जे छौड़ी बाहर जाय ना टांग तोड़ के घर में बैठा बुझली, जाओ से हम देख लेबै। आई वो छौड़ी के कोई न पसंद आई न खून कर देली त फेर कर। ओ एते औगता नहीं, दिमाग से काम करू, ओइसे बढ़िया कोनो लड़का खोज दियो, बियाह क के पठा दियो ससुरा। सही बात। ए मालकिन आ यार, अच्छा गे एनी आता कथी रास्ते रास्ते चली छै? आय अच्छा गे कहां गेल रहले? आय भैया कहां कतौ गेल छलियै, अपना दोस्त घरे गेल छलियै हम। गए कले झूठ बजै छी, गए कले ठाने ठाने झूठ बजै छी। तू साथी घरे गेल छलियै गए, नहीं देखलियै वा कले झूठ बजै छी। मंदिर पर छोरा जने रासलीला मनबै छलियै आ सब झूठ बजै छी तू। ओ छोरा क्यों गेल? क्यों ओ छोरा नाम कह हमरा क्या उसार? हां हम करी छी एक कोई से प्रेम। देखि त केना बजियै छौरी, हमरे आगू में बोलबे प्रेम बोलबो लाज न लगे? सेम ओकरे जकाँ ओकरे जकाँ गेल है सेम। ए सब दिन के सब चीज सीख लेलही आई बधिनिया के। बच्चो हम रहली सोचे जल्दी पढ़ी चाहे लिखी चाहे ई त लीला करिए लीला बाहर जाके भाई नौकरी करत पढ़ाओ ना हमर बात कला मानब। अभी अब समय हो बुझले, सुधर जो, चुपचाप घर में रह निमन से जना भला आदमी रह छी तेना। आ नंगतीनी जी का जे करबे त हमरा से बुरा कोई न हो, तू कह दै छियो। ए भैया प्रेम करना खराब बात है, उ नीक इंसान छै, अच्छा आदमी छै, हम शादियो करबी त एकरे से करबी, तू सुन मार जा से काट दा। देखै छियै, देखै निर्लज जी के एकर अति लाज शरम ने अच्छा भाई हतै जाय न क बजै छी फस सस गे आगे निर्लज या अते लाज शरम ने तो जने कुल्लू भर पानी में डूब के मर जाने गे। हमरा के कपार पर का बोझ हतात कोने छै सर के कोदारी का काम कोदारी ला काट देबो जाने करे मारने प्रेम का के प्रेम जाय छै। साला घर में ग्रह लाग गेल हमरा, बुझा पूजा कराबे पड़तो सब दिन एगो न एगो टेंशन में फेर होइया हमरा। ये ठीक के बात कहै छै, आइ से एकरा घर से निकलनाइ बंद करू। हैं कहियो न सोचले कि छोड़िए हम निकल बुझलिए, सतबो बहिनी हमर तैयो एकरा अपना बहिन से बेसी मानै छी, से छौड़ी हमर नाक कान कटाए पला। हो भैया तू ये तो झूठ नहीं बजा, तू दोनों परानी मिलके हमार नौकरों से बेसी दशा करै छलै घर में। कथि के दशा करै छलै गे? दू कर दाना नहीं दै छलै खाइ ले। ए सुन हमर मुंह लागल जे बोलबे ना, ए एकरा तू मारबे कि हम खून कथि से करतौ? आ कते मारिए हे हो त भ गेल। अहाँ के घर में रंग बिरंग के आदमी फरल है, हम पागल भ जेबै घर में रहब त। पागल तो हम हो जाए, हमरा बुझा कोनो निम्मन भक्ता के बोला के लाके घर के चेक कराबे पड़तै। मनुष्य देवा है कि ब्रह्म की तास पैस गेली घर में। तोरा देह में मनुष्य देवा पैस गेलो, ठीक करा हम जाइ छी बिछौन पर। ए भाई जो हमरा त पागल कर देता भी सब, हो भगवान सब मिलके हमरे टेंशन दैया, हमरा से अपना बर्दाश्त होतो न बर्दाश्त तो मर जाबो न त केकरो न केकरो खून कर देबो हम आप। देखियो बिजली अहाँ कोनो चीज के टेंशन नहीं लेब, अभी हम जिंदे छी बुझलिए। अहाँ के ताले बाल बच्चा होयब ने ताले अहाँ हमरे घरे रहब होतै? से बात नहीं है पठिया, गाम समाज के आदमी सब बुझते तो कथी सोचते हमरा बारे में, जे दोसर छोरा मर्दवा के घर में जाकर रहे तो पूरा समाज में हमर थू थू भ जेते ना। कोई नहीं थू थू करते बुझलिए। आ के नहीं बुझी तोला के आदमी कि अहाँ के घर वाला एक नंबर के शैतान है। अहाँ नहीं दोसर बारे में नहीं सोचू, अपना बारे में सोचू बुझलिए। पठिया अहाँ बाते नहीं बुझै छियै, हम अहाँ के अभी तो कहै छी हमरा छोड़ दिअ, हमरा जना मन हेतै तेना कऽ अपन जिंदगी हम काटे लेबै। एहन अवस्था में हम अहाँ के साथ केना छोड़ दू कहू तऽ बिजली? हम अहाँ के साथ नहीं छोड़ सकै छी, ओनाहितो हम अहाँ से बहुते प्रेम करै छी बुझलिए। अहूँ ने पठिया एकदम जिदा आदमी छी, अहाँ बाते बुझै के कोशिश नहीं करै छियै। खैर चलू होतै लू चलू, अहाँ बड़ टेंशन अहाँ लै छी। ए तऽ ई पोठिया है बिजली, ई बजर खसो त केनहो ने केनहो ओकरा त खोज के आइने लेलकै, लेकिन तोरा दुनू के एक त हम कभी भी नहीं होई देबै, हम फुटका के रहबे करबो। उहे मौका छै, अभी क्यों नहीं छी घरे, बुझा भाभी सब नहीं छी घरे, जाइ छी पढ़िए लेबै ट्यूशन एकरा से भेटो कऽ लेबै हम। हाँ गे my bank में लगा देलियो पैसा, जाकर छोड़ा ली है। हाँ फिर लेट नहीं करी है। हाँ my बढ़िया से रहे गए my, रख त फोन गए रुक। कतऽ जाइ छी? पढ़े जाइ छलियै। केकरा से पूछ कऽ? नहीं अहाँ छलै घरे नहीं भैया छलै घरे, तऽ केकरा से पूछ के जैतियै? ट्यूशन के टाइम छलै भऽ गेल तऽ हम कहलियै जाइ छी पढ़े। अहाँ के एक बारी जे समझा देली घर से बाहर नहीं जाय के लागी तऽ कले जाइ छियै कि छौड़ा सब भेटै ला जाइ छियै पढ़े के लाथे? आँ भौजी हम जेबै पढ़े, जाय दिअ न। कहलियो ने नहीं जाय ला है तऽ पढ़े ले, जो घर के काम कर गा। जाय दिअ न भौजी, गोर लाग के कले थर जका करै छै, जो न घर के काम कर ना। बाप रे बा ई पागल बना के छोड़ देता है। दुलारी के समाधो पठेने छली, कहली ट्यूशन पढ़ै एते वही बहाने हमहूँ भेट लेब, लेकिन नहीं एली ट्यूशन पढ़। हमरा बुझाइ कुछ गड़बड़ है, एकरा घरे फोन करै छियै आ मास्टर के आवाज़ में बोलि के कहबै आबै ला। फोन तऽ जाइ है, कहाँ कोई उठाबै है, उठाओ ने जल्दी यौ। कते फोन अबै छै मोबाइल में? भौजी कतऽ गेल है? के भौजी के मोबाइल में फोन करै छै। हेलो हाँ के वाह तो दुलारी बुझाए। हेलो के दुलारी है? हाँ हम दुलारी बजै छी। अहाँ के छी? हम नहीं चिन्है छी अहाँ के। यो हमरा नहीं चिन्है छियै, हम चंदन। यो अहाँ चंदन छियै? तऽ भाभी के मोबाइल के नंबर कतऽ से आयल? केला फोन केले भाभी के मोबाइल में? यो छोड़ू न, हम केना केना के जोगाड़ के लिए नंबर से बातें छोड़ दियो, वहीं से बात करे के लागी आ कहली के नहीं भेटे के लागी। यो कथी कहू, अपना दुनू के बारे में भैया भौजी जान गेल छै, हमरा घर से तऽ निकलना मुश्किल कऽ देने छै। यो केना होतै तऽ हम कहै छी कथी कोनो बहाना लगा के आउ न भेटे के लागी। यो कथी कहू अहाँ के, हम पढ़े के बहाना से अबै छलै अहाँ से भेंट करे, आ भौजी देख लेलकै, हमरा बहुत बात कहै छलै। एगो बात कहै छी, भौजी के मोबाइल में फोन नहीं करबे, हाँ बहुत मारते ना हमरा। ई सौतीन कोन यरबा सब बतियाइया? हाँ होतै। हेलो जा त फोन कटि गेलै, कथी नहीं ले एकरा, हमरा बुझाय कोई देख लेलकै। आगे धोछिया है केकरा से गप कर छली तू? भौजी नहीं केओ छलिया, अहाँ के मम्मी छला फोन कइने ने तो उठा लेलिया हम। आगे अभी ते हम फोन कर के रख लिएगा आ तू कहै छी तोर मम्मी के फोन आयल है। ला त नंबर देखियो गए 78 है लास्ट में, केकर नंबर हाव? भौजी हम नहीं जानी छी कि केकर नंबर छै, अहाँ के मोबाइल है त अहाँ जानबी ने, आ फोन बजै छलै त हम उठा लेलिया। गए खेला करी तू हमरा सिखबै छी सबटा बात तोर सुन लेलियो गा। यारबा छलो फोन के रे से भौजी नहीं जादे है पढ़े ले आ तू हमरा सिखबै छै? भौजी हम नहीं दिलियै नंबर, पता नहीं केना के नंबर लेलकै ओ। अरे बाप रे बाप, बहाना बाजी कते बतिया छ तू, कथी आसमानी से उड़ के ओकरा मोबाइल में चल गेलै नंबर, जाले तू देलही ने ताले हमरा सिखबै छी एक राति के जान। भौजी सच्चे कहै छी हम नहीं नंबर देलियै। तू सच कहिया बजै छी हमरा ला? से सच बजबी के बेसी से नमहरी केलही ने कि मटिया तेल छिड़ देबो सौंसे दे आ घरे में लगा के आगि लगा देबो, मर जा पटपटा के, बुझली? आ हमरा बुते उ करलो भौजी तू। भौजी एह कह के तो बिजली भौजी के घर से अहाँ से निकाल देलियै, आ इहे चाहै छियै हमहूँ घर से निकल जाओ। तोरा घर से नहीं निकालबो, तोरा यह अंगना में तरपा तरपा के मारबो, बुझली? आ जो घर में जो। अरे बाप रे बा, हमरा माथा खराब कर कर राखि देहो। एक रति के जौन ते कते राजनीति जौन है ओत बेटा सा बड़ा खेलिया नहीं तन। हमरो बाबू नै बड़ा टेंशन दैत रहे के बुढ़वा के कतबो रुपया घर में the they छियै कमा के तो यो कहते कि कमे पड़ जाए, पता नहीं एकरा कतऽ से हम करोड़ रुपया the दिए, समझ में एक नंबर के लोभी है। लेकिन जे जे हमर बड़का भैया कहे बुढ़वा खाली ओकरे बात सुने, हमरा तो एको रत्ती वैल्यूए नहीं करे घर में। केना इनरजित भाई? ए कथी भेल आइ बड़ खुश नजर आबै छ? कोनो बात नहीं हो हनके, तोरा से हमरा एगो जरूरी बात रहल करे के। हो तोरा से हमरा कोनो जरूरी बात नहीं करे के, बुझला? तू एक नंबर के घटिया आदमी छ, तोर सोचे गलत छ। बात बुझ न भाई, हमरा कनी भरम रहल दिमाग में भ गेल बुझले, तै पर रहल तोरा पर शक कर, बात कुछ और है आ हम सोचित रहलिए कथू। एगो चीज कहत तोरा पर हमरा एते दिन से विश्वास नहीं छलग आय? अब कथी कहियो भाई, सिचुएशन यहाँ आगू में चलि रहलै ना कि विश्वास त करते रहलियो, लेकिन तैयो मन में बुझाय के तू राक्षस छे बलाय छे हमरा लागे, लेकिन वहाँ नहीं कोनो बात, सब ठीके। आब त क्लियर भ गेल ना कि इनरजीत खराब आदमी नहीं से बात आय? हाँ भाई तोरा दिया तो बुझ गेलियो कि तू बढ़िया आदमी छे, तोरा अंदर छल कपट न, लेकिन उ जे सार हो बंठा से एक नंबर के हरा हो। उ तोरा कथी कलक गछ? उ त आन गांव के, तोरा कथी धार बिगाड़ क देलक एकरा पर लागल छ तू? हैं तोरा ओकरा बारे में न पता हो सके, कहीं पतो होतौ, लेकिन उ साला जे हमर पहिल के घरवाली रहलू अब बिजली ओकर बॉयफ्रेंड है। हो भैया हमरा सब कुछ मालूम है एकरा बारे में डिटेल, बुझला? तब कहत तोरा जब सब बात मालूम रहो एको बेर तू हमरा कहले कहले एको बेर आ उल्टे ओइ छौड़ा के दोस्त बना के हमरा से मार करवावे ला चलि आयल रहले तू। तू तो हमर बाते नहीं समझा के कोशिश कर रहा पहिने, तो तोरा हम कथी समझेतिया आय? तू तो उल्टे हमरे पे इल्जाम लगाबह। तो हम तो तैया सोची कि हमरा कनिया के पेट में तोरे धिया पुता हो, तै पहिने हमरा मन में डाउट मार। आब क्लियर भ गेल ना? आब तो कंपनी में भाभी के खोज के लाइब ला ना, ओहने कुलक्षणी के हम अपना घरे लाइब। तोरा न मालूम भाई ओकरा पेट में जे बच्चा है ओइ सार बंठा के बच्चा है, बुझले? ओहने आदमी के हम अपना घरे लाबे। हो भैया अभी तो तोरा दिमाग में कीड़ा चले छ, एकरा दोनों के बारे में हमरा पूरा डिटेल मालूम है, भाभी पूरा साफ सुथरा आदमी है, कोनो एहन बात नहीं भैया। तो अभी तो हमरा बात पर भरोसा कर ना किनको। देखी नरजीत भाई तू अभी हमरा आँख में धूल झोंके के कोशिश न कर, वो हमर पहिल के घर वाली कुमारे से वही छौड़ा जोरे रहलिए फसल, बुझली? उ के कर धिया पुता होते से बात तू हमरा कहता। ई कोनो जरूरी है कि कुमार में लव सब करे छै तभी तो करते हो तभी तो ओकरे बच्चा होता है आय? तो ओकर गारंटी लेबा सकै छ? देख भाई तू हमरा अब मदद कर, उ बंठा कहाँ रहे छै ओकर एड्रेस पता दे, बुझले? ओई मौगी के बाद में पहले वही सार के परलोक पठाबे। देखा ओहन आदमी नहीं बुझला केला दुश्मनी मोल करब तो ओकरा जाने बुझला। अभी तो भाभी के लाइब ला। देख उल्टा सीधा बात न बोल, ओहन कुलटा कुलछनी के हम अपना घरे जीवन में न लो बुझली। हमरा घर वाली छिते घरे, हमरा कोई चीज के दिक्कत न है। तोरा नहीं बिजली भाभी सन के इंसान मिलता नहीं, तोर नसीब ठीक चला छै उसला मिलल, लेकिन तोरा बर्बादी के रास्ता पाबि गेल छा बुझला। देख हम एलिए कनी घर से निकल के बाहर घूमे टेंशन फ्री होय, आ तू हमरा टेंशन ले पैसा दिमाग में है। तू हमर बात तोरा दिमाग में सेट नहीं आता बुझला, जे मन है से कर। पागल आदमी जा, यो सार पागले है आधा, एको गो बात बुझी छे। एकरा बाप के कहै छी फोन करके कि बेटा तोहर कॉल में ना एकरा बियाह कराबा त ई सार उड़हर जतो कहीं। लू ना बिजली पानि पिउ ना, अहाँ कैला एते टेंशन बोकित रहै छी से कहू ना, आइ फ्री दिमाग से रहू। लू पिउ पानि। पिउ ना पानि। भऽ गेल आब हम नहि पीबै। देखी तऽ कतबा पानि पील के कहै छी भऽ गेलै, आरो कनि पिलो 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 कनि। लू तऽ प्यास लागले छलै तैयो कहै छलै नहि पीबै। फर्स्ट टाइम अहाँ हमरा डेरा पैलिए, अहाँ कहू ना कथी पियब, कॉफी पियब कि चाय? देखी तऽ मूड़ी केना हिलबी है, बोलू ना अहाँ कैला लऽ जाइ छी कहू तऽ। हमरा उससे नहीं अच्छा लगी है। तो कथी अच्छा लगी अहाँके? जे अच्छा लगी से कहू ना, मुँहे बना देब। अभी हमरा कतहु खाइए के नहीं मन करे, नहीं पिए के मन करे। देखियौ बिजली ओहि सबके बारे में ने अहाँ ओते नहीं सोचू आ फ्री माइंड कऽ के रहू। हम घरपति आंटी से बात कऽ लेबै बुझलिए, अहाँ ओहि सबके लागि ओते सोचू नहीं। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात। जाउ ना अहूँ थाकल थेहाल छियै, आराम कऽ लेब आ हमरा कनिका देर अकेले छोड़ि दू, हम इहे जब बैसै छी। देखियौ ओहि लागि अहाँ टेंशन नहीं लू। आ कथी कहलियै, हम जाइ छी कनि चौक पर, अहाँ लागि सेब समतोला अनार सब कीन के आनि देब। नहीं कोई जरूरी नहीं पड़तै सेब समतोला के, हमरा नहीं खाइके मन करैत रहै उ सब। देखी तऽ अहाँ जे उ सब नहीं खेबै तऽ केना होतै से कहू तऽ। आइ देखू ना हमरा लग ओते पैसा कौड़ी नहीं है जे हम फल फूल सब खेबै, अहाँ झूठे के परेशानी नहीं हो। देखियौ अहाँ पैसा के लागि एक रत्ती टेंशन नहीं करू बुझलिए, पैसा है हमरा लागि, हमरा लग। अहाँ जे सेब समतोला नहीं खेबै तऽ कमजोर नहीं भऽ जेबै। आँय अहाँ अपना लागि नहीं सोचै छी, कम से कम तऽ बच्चा के लागि तऽ सोचू। आँय बच्चा ओना कमजोर भऽ जायत बुझलियै। होतै नहीं कोनो बात, अहाँके जे मनमे आबैए से करू। होतै तऽ लू चलू रूममे, रूममे अहाँ बैठब। चलू तऽ हम तुरन्ते चलि एबै चौक पर से बुझलियै, आ रूममे चलि जाउ। जाओ चिकन से रहो, हम चलि एबै तुरन्ते। नहीं ई बात हमरा छुपा के नहीं रखे पड़तै, पहले फ्रूटी भौजी के कहे पड़तै जेना नहीं तेना किछु कहेला कि पोठिया फेर आनि ने ओकरा बिजली के घर में। हमरा घर में दुनू एके रंग भऽ गेलै, पागल बना के राखि देलक। भौजी एगो बात कहै छी अहाँके हम। हाँ बौआ बोलू ना, आते धरफड़ा के नहीं कतऽ जाइ छी, हक में छी कैला आते? ये भौजी हम अहीँके घर जाइ छलियै। हमरा घरे कोनो काम है से जाइ छलियै बौआ? ये भौजी हमरा अहाँ से काम नहीं बुझलियै। एगो बात बुझलियै अहाँ? कोन बात ये बौआ? उ पोठिया नहीं हाँ से सौतिन के फेर घरे आनि लेलक। भक अहाँके के कहलक? उ कतऽ गेलै नहि गेलै, मरि गेलै कि कथी भेलै? अहाँके विश्वास नहीं हमरा बात पर? विश्वास ये बौआ अहाँके कहलक ये सही में आनि लेलकै? हाँ ये भौजी हम बाट पर आबैत देखली दुनू के, आ दुनू कथी बतियाइ छल कि तोर हमर साथ कहियो नहीं छोड़बो बुझलियै। ये बौआ ई बंठा ठीक नहीं केलकै एकरा ई गाँव में लाबि कऽ, ओकरा तऽ हम सोचलियै घर से निकालि देलियै, आब तऽ हम फाइल से रहबै घर में, लेकिन फेर से ई गाँव में एकरा आनि लेलकै। ये भौजी ओते सोचू ने, फेर जाके निकालि दू सौतिन के। ये बौआ कोनो न कोनो उपाय लगबऽ पड़तै, अगर एहिजा रहतै ने वो तऽ केहनो ने केहनो करि कऽ ई हमरा घर में आबिए जेतै फेरो। ये भौजी ओहि सौतिन से पीड़ित अहाँ छी जते ने, ओहिसे बेसी तऽ हम छी कि पोठिया ओहि सौतिन के साथ कहिया छोड़ि दिए। कैला ये बौआ? ये भौजी हम पोठिया से नहीं लव करै छी ताहि के दुआरे कहै छी कि सौतिन कहिया पर साथ छोड़ि देतै। ये बौआ अहूँ के दुश्मन ए है आ हमरो दुश्मन ओह है, दुनू कोई मिल कऽ ओकर जिंदगी बर्बाद कऽ दै छी। हाँ ये भौजी अहाँ जे कहबै से हमहूँ करबै। ये बौआ अहाँके जरूरी पड़तै ने तऽ हम अहाँके खोजि लेब, अहाँ टेंशन नहीं लू, बिजली के साथ हम पोठिया के छोड़बाइए देबै, अहाँ सब मिला कऽ रहब हम। ठीक है भौजी लेकिन जे करब नहीं से जल्दी करू। हाँ ये बौआ जाओ, हमरा आब टेंशन भऽ गेल, हम जाइ छी घरे। टेंशन नहीं लू भौजी, जल्दी करू काम। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने। इस सार चदरा सब चेंज करे पड़ती कही छो, ई सब धीरे धीरे खराब भेल जाइ छै। आ फरोटे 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 जी ओ घर में ना है। आ केने गेलिए फरोटे? दुलारी बौआ दुलारी गे बच्चो कथू समझ में ना अभी हमरा। घर छोड़ के कहाँ चल गई? गेट सब दुनू खुजले है, एकरा सबके मालूम ना है। चोर चढ़ी के समय ही अभी खुला छोड़ के जाए, लूट पीट के ले जाती घर में के सामान के देती आंटी। एक ठोप दिमाग ना दुनू के, घर छोड़ के बाहर आ जाइए बोल ले। अरे बाप रे बा, कहियो नहीं एहन देखने छली ग, बा माथा खराब हो जाइए हमरा। आई वो छोड़ी दुलारी जाते ना मारी मारी चर्चा उड़ा दे। एक बेर कह दिले चोर के समय घर छोड़ के बाहर न जाइए, घर छोड़ के उड़ित फिर है। कहाँ गेल लिया आय? दिमाग ना बा क्या मालूम हवा कि ना? चारों तरफ चोर सबके पारा चले छे अभी। घर में से लूट पीट के ले तू त खाइया बाप के आलूआ। अगर अहूँ सब चाहे छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल त मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबावी।